हाँ की कहै हम सोनू के खाना खुआ देलिए। अच्छा। ओकरा तैयार कऽ के स्कूल पठा देतै। ठीक है। आ जल्दी से ना खाना अभी खाना सब बना कऽ बर्तन सब माजि लो। होतै। आ सुनो। हाँ। ओ टब में कपड़ा है बोरल से खींच कर रखने रहते। ठीक है। हम जाइ छी ऑफिस। ठीक है जाओ। सब दिन 12 बजा के धरे खाना बनबो घुसिया रहे घर करम जरुआ कहीं। ये दाई गे बड़ अद्भुत कैले ई फुलवारी में आ मर्द के जिंदगी सारी में ना। हे भगवान, जहिया से मौगी के नौकरी लगले है तहिया से घर के सब काम हमरे करे पड़ी। देखी हम कनी काम नहीं करै छी, वो ऑफिस कथी ज्वाइन कर लेलकी है, हमरा तो तबाह क के धऽ देने। देखी छी भर घर ओहने लगा के धइने। हे भगवान कते हम साफ करू। सोनू हाँ पापा। रे कतऽ रहि गेले? अबै छी। अबै छी निया। दी पापा। ड्रेसे में छै? दी। ले जाओ स्कूल जो। स्कूल? हाँ। नहीं जबै। नहीं जबै? हाँ। ए कैला? हे वो मुकेश मा नहीं है। हाँ। वो कहै छलै हड़ताल है, स्कूल बंद है। स्कूल बंद है? हाँ। ओकर बाप कथी नेता है? हाँ हाँ नेता है। नेता है। चुप जा चुपचाप स्कूल जा पढ़। स्कूल नहीं देखी आई पापा हम। रे कैला कैला नहीं जेबी? हमर टांग दुखाय है। ये टांग दुखाय? हाँ रुक अभी हम वहीं से ठीक कर दे छुला ना। ना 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 ठीक हो गेलै, ठीक हो गेलै, ठीक हो ठीक हो गेल। जाओ जाओ स्कूल जा, पढ़ोगे स्कूल जा। पापा पेट दुखाय पेट दुखाय पेट दुखाय। ई रुको कनी लाज हो हमरा, रुक। चक्कू कहाँ गेलै? चक्कू? हाँ हाँ। अब ये दर्द निकाल दे जो चीर के। ठीक हो गेलै, मजाक करै छलियै, मजाक मजाक। जा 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 नीक जगह पढ़ा जा जा स्कूल जा। लेकिन नहीं देती पापा स्कूल। रे ऋषि देख। हाँ। तू जे स्कूल जेबे हाँ। नीक जगह से पढ़बे लिखबे हाँ। त काल्हि जाके बड़का आदमी होबे। बड़का आदमी भऽ देबै? हाँ। उ तार गाछी हेतै ताकि भऽ देबै। उ से नहीं कहै छौ, तू जे स्कूल जेबे नीक जगह पढ़बे लिखबे काल्हि जाके जे डॉक्टर इंजीनियर बनबे हैं त हमर सीना कते गर्व से चौड़ा होते। चौड़ा भऽ जेतै ना? हाँ। देवाल हेतै ताकि। हे भगवान एकरा केना के हम समझा। रे बौआ सुन, रे से नहीं कहै छौ, तू काल्हि जाके हाकिम बनबे हैं? हाँ। बनबे ना? हम हाकिम बनबै? हाँ, तू प्रोफेसर जे बनबे। प्रोफेसर बनबै? हाँ, रास्ता पेरा जे चलबे त सब तोरा प्रणाम सर कहतौ। प्रणामो करते? हाँ, हैं? त कते नीक लगतौ सुनब? हाँ, नीक लगतै। हैं? लगतौ? त जा बौआ, जा, पढ़गा, हैं? बुझला जा, हम साँझ में तो आला मस्त खाना बना के देने रहबो जा। मुदा आइ नहि देती, काल्हि तऽ देबी ने। बे काल्हि से काल्हि आइ कथी? जो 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 बैग ले। त दाइ छी पापा। हाँ जो। दाइ थी। जो। बाय। हाँ बाय जो। बाय। दिमाग खराब कने ने काल्हि से जब काल्हि से एगो मोगी परेशान केने रहे, ऊपर से छौड़ा के दिमाग खाइत रहिए, समझ नहीं अब ये कथी करू। त भर दर होने लागल। रे ओकर कपड़ा धोई के रहिए गेली हम, आज त मारत बनी। कबिल का ने को कान सुन का अरे पलना तुम पलना चल पर चल ना अभी घूम फिर ए सब घुमा जाय छी तोरा। हम पढ़ा जब हे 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 बना नहीं कर, हम पढ़ा जब की पढ़ा जब बड़का पढ़ुआ छै, चल ले चुपचाप। ए तोरा जी का घुमा में रहते, हम तो पढ़वा, हम पढ़वा। ऊपर लख मारू। हे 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 ओना नहीं कर, हम तो पढ़ा जब आया। जो जो तोरा जी का हमरा नहीं बना के, हम तो स्कूल दबाए, स्कूल दबाए हम छी बत्ता उमर के कत्ता। एम्हर एकटा लड़का वाला टॉयलेट, एम्हर एकटा लड़की वाला टॉयलेट ऐसा, आ एम्हर आके बच्चा बुच्ची सब एम्हर खेलतै। बड़ बढ़िया भैया। सॉरी सर। अरे सोनू, आ तू स्कूल के पछवाड़ी कथी करै छै? सर धरे बौआ है ने, मम्मी काल के बौआ थेलो, बौआ थेलो वही में लेत भ देले। तोरा तोरा घर में त कोनो बौए न हो रे? नहीं थल, ए गाम थे एकटा अंती आयल छली ने, ओतरे बौआ त थेलावल लतली। बहाना नहीं बनो, सही सही बात कही हमरा। सर एक घरे खीर बनल छली सर ने, ओ खाइते खाइते लेत भ देले। खीर बनल छलै? दी थल। खैले तू? जी सर जी। बड़ बढ़िया खेले रे बौआ। आइ कोना ते आइ लेटो भ गेलै त कोनो बात नहीं रे, बुझली कि नहीं? आ जो कनी घर में जाकर कनी खीर लेके कोनो कोना में पड़ल होतो से लेके आबी, जो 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 जो। नहीं सर अब घरे खीरे नहीं है, सब गोटा खेलकी ने थैत गेलै, थैत रे, गेलै। होत त हमरा मालूम हो रे, तोर घर के पूरा परिवार के सब बात हमरा मालूम हो। कनी के रखने हो त कोनो में देखी ना, कोनो कटोरा में देखी। जो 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 हम देख लेब, जो। रे पढ़ाई के कोनो चिंता नहीं कर, तोरा सीधे हम पास करा देबो। सर पास करा देबै? हाँ की जो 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 ना जो। सच्चो सर? हाँ सर एकदम साथ एकदम बिल्कुल है। जो पहले तू ई लेके आब जा, खीर लेके आब, खीर। तो सर जाइ छी हम पास करा जो, देब। जो, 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 जो। जाइ छी। हाँ, जो। ए, थर त हमरा पास करा देतै, सर त हमरा पास करा देतै। बहुते दिन के बाद खीर के दर्शन करे के लेल मन व्याकुल भ जा रहल छै। हो भगवान, आह, एते कि नहि एते रे छौड़ा रे, बहुते दिन भ गेलै या खीर नहि खैला। कतऽ चल गेलै छौड़ा रे? रे बौआ आना जल्दी जल्दी रे। गेलै छौड़ा। आबि गेलै। ला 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 ला। लिए खीर। बड़ नीक हौ। सर था के देखियो, था के देखियो। तू खैले? हाँ सर था ले। हम खाइ छियै। बहुते दिन के बाद खीर मिलल हौ रे। मजा आबैया? खाओ थर खाओ। के बनाउनु रे? मम्मी बनाउँथ्यो, के बनाउँथ्यो? बड़ नीक। खाओ सर खाओ। थर मजा आबैया? तू खैबे रे? खो। ए थर हम नहीं खेबै। खो न खो, बड़ नीक हौ रे। हम नहीं खेबै। ए कारण ही सर, हम नहीं खेबै। नहीं। कोन कारण हौ रे? थर कारण नहीं पूछू, आ थाओ आ थाओ। हमरा कही कारण कही। सर तारन तय देबै त अहाँ थाहे नहीं सकबै। बोले कोन कारण हौ रे? कही जा कही जा। त थर तारन छोड़ दियो, कही ना, कही। खाहे नहीं पाएब अहाँ। ए, हम खा लेब की रहू रे, खा लेब की? कही ना कही ना कही कही। सुनू सर, हाँ। घर में ने भाड़ा बर्तन छली ने, हाँ। ओहि में के पोति के धऽ देलियै आ तै पर से कुत्तो खाय छली, ओकरो मुंह में से छीन के अहाँ के दऽ देलियै। ए, कुत्ता के जो खा लेले रे, ये बेहुदा। कारण नहीं पूछू, नहीं पूछू, नहीं खाबे।